हे यौ, मोन मारि कऽ बैठल छियै यौ। तऽ की करियै? कुछो भेल यऽ की? हमरा की हैत? तऽ मोन मारि कऽ बैठल छियै। अहाँ मनमे विचार करू, जब से बियाह भेलैए तब से यहाँ कुछो देलियै यऽ? ओ हमे कुछो नहि देलियै यऽ। अहाँके हम कुछो नहि देलहुँ यऽ? कहिया देलियै? एतेक जे हमे कमबै छियै यौ, अहे पर ने हमे खर्च करै छियै। ओ तऽ हम जानै छियै कमबै छियै, लेकिन आइ तक कुछ नहि देलियै यऽ। ओ कुछो ने हमे देलियै? हमे अहाँके कुछो नहि देलहुँ यऽ? कहिया देलियै? ओ कुछ नहि देलहुँ अहाँके? हमे हमे कुछो नहि देलहुँ अहाँके? कहिया देलियै यऽ? ओ कुछो नहि देलहुँ। तऽ ई साड़ी के देलक यऽ? भैया देलकै हमरा ई साड़ी। ओ भैया देलकै यऽ साड़ी। आ ई चूड़ी के देलक यऽ चूड़ी? ई चूड़ियो भैये देलकै यऽ। ओ भैये देलकै यऽ। आ ई पैरमे सैंडल के देलक यऽ? इहो तऽ भैये देलकै यऽ। ओ सब भैये देलकै यऽ। आ ई जे फेयर लवली आ लिपस्टिक लगेने छियै, ई के देलक यऽ? आ इहो भैये देलकै यऽ। ओ सब कुछ भैये देलकै यऽ। तऽ एगो बात कहब, आ सब कुछ भैये देलक अहाँके, आ मांग में सिन्दूरो अहाँके भैये देलक यऽ? गेवा गेवा। अच्छा, सिन्दूर हमे देलहुँ ने? देलहुँ ने हमे सिन्दूर? हाँ यो, सिन्दूर तऽ यहाँ देलियै यऽ। अच्छा, एगो बात कहब? कहू। अहाँके गोदी में नुनू भी भैये देलक यऽ? नहि यो, यहाँ देलियै यौ। केहन बात बोलै छियै यहाँ? हे यौ, अहाँ सब ई वीडियो देखलियै, ई वीडियो के देख के लाइक भी करबै और पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब भी करबै और ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करबै। धन्यवाद। जय मैथिली समाज।